गाइज घुर्मी घुर्मी चौक लग देखियौ हावड़ा के पुल नेपाल के। गाइज भगल सुन कोसी पुल हावड़ा पुल जाय जाय बाबा बहुत धीरे धीरे रोड बना सकै छै, लेकिन एते रोड घुमा के जे बनबै कैला चढ़ा सकते गाड़ी इंजन के कैपेसिटी देख के तब बनबै रोड ने। तऽ खाली वाह कते ऊपर चला कते ऊपर। गाइस भोरे से चलैत चलैत साँझ भऽ गेलै, लेकिन अखनी तक ली भगवान कतऽ था नहि। कहाँ ओहि जे है देखियौ ओ देखने है। गाइस ओ टुप्पो देखै छी अहाँ सब, उहे हलेसी ऐसे देखाय नहीं है, लेकिन उहे हलेसी। गुड मॉर्निंग गाइस, सब कोई सुति रहल छलै, हमहूँ सुति रहल छलियै। हमर मोबाइल ऑफ भऽ गेल छलै, एहि लऽ कऽ हम वीडियो नहि बनेली। देखियौ सब कोई विश्राम करे। गुड मॉर्निंग। ई हमरा आरके गाइस इहे भेल हमरा आरके 1000 वाला रूम। 1000 में रूम देने छलै आ टॉयलेट में 50 आदमी भीड़ लागल है। टॉयलेट के तते समस्या है से कुछ कहू के नहीं। जाइ छी, चल चल ने चल ने। हर हर शंभू। गाइस आब जाइ छी हम सब, कथी कहै छी, कतऽ जाइ छियै? नहाय लागी। नहाय ला जाइ छियै, बाबाजी के जल भरे के लागी जाइ छियै। साथी सब अपने सब देख सकै छी बहुत बड़ा लाइन लागि चुकल छै। अखनी हम एते सवेरे एली फिर भी। गाइस हमर बगल ई फुलडलिया और सब हमरा टीम के फुलडलिया सब ई आयल। हमहूँ तैयार भऽ गेली नया नया कपड़ा पहन कऽ और आब चाहै छी लाइन में खड़ा होइके लागी। हाँ चलू दादी जल्दी जल्दी। अन्हार एते जे ककरो मुँहे नहि देखाय बढ़िया से। एकरा तोरो पापा के मुँह पर बारी नहि रहो। हाँ आब तैयारी बुझाइ छी, आब चलू भोलेनाथ के दर्शन। गाइस भगवान के लागी जल लऽ कऽ तऽ खड़ा भऽ गेल छियै सबके लाइन में। गए तू खड़ा भऽ गेल छियै। आब कखनी बाबा के शरण में पुगबै। आँय घूमऽ चलि गेल घूमऽ। अहाँ सब ई भीड़ भड़क्का देखबे करै छियै। ई हम ही ने हजारों हजार के लोग आयल है जे भगवान शिव जी के जल चढ़ाबे के लागी। भगवान पर कते आदमी के विश्वास है से आइ हमरा पता चलि गेल कि नहि विश्वास करै छलै भगवान में तऽ पावर है, लेकिन भगवान में बहुते पावर आइ देख लेली कि एते जनभक्त लोग सब आबि कऽ भगवान के जल चढ़ाबे के लागी मात्रे आयल है। एते 200 किलोमीटर पार भऽ कऽ। गाइस हम जनकपुर से एलियै तऽ 200 से 250 किलोमीटर पार कऽ के एलियै, तऽ बुझू तऽ कते मेहनत कऽ के एलियै। देखियौ हमर चोर जीजा। लाइन लाइन में कोई एनहर से ओनहर, एनहर से ओनहर, कोई लास्ट वाला आदमी फर्स्ट में घुस जाए है। ये तो मजा है लाइन के। हो वाह भोर भ गेलै हो राति से, लेकिन अभी तक लाइन नहीं। अखन तक कहाँ भोर भेलै? हैं? भोर नहीं भेलै अभी तक। अभी भोर नहीं भेलै? हाँ हाँ भोर नहीं भेलै। हाँ कखनी होती भोर? अभी राति के। ओ भोला बाबा जल्दी हमरा बोला ला, हमरा टांग दुखाई है। तो सीढ़ी चारी के हो। आप गाइस बढ़िया से दृश्य अपने सब देख सके छी, देख लो यह गुफा है। लाइन तो ढेर बा है। 2000 3000 आदमी होते में ना लाइन में। ये पहाड़ के बीच में। हाँ। है सब पूजा कैले वाला है सब। भैया देखो ना गाइस हम तो गुफा के नजदीक नजदीक पुग गेल छी। ओमे दू कई घंटा चल गया, 1.5 घंटा। 1.5 घंटा, 1.5 घंटा लाइन ने। 1.5 घंटा लाइन में लगलिए। नीचे पार्किंग वाला लाइन ने, ई सीढ़ी वाला लाइन बाकी है अब। सीढ़ी वाला लाइन बाकी है? हाँ। अभी कुछ देर और लगेगा। जे सब नहीं आयल छी गाइस से सब कम से कम एक बेर चलि आब। देखियो एते आदमी चलि आयल है, लेकिन अहाँ सब कतऽ हरायल मुतलायल छी। देखियो या इहो चलि आयल है। लाइन नहीं तोड़ा पड़तै, नहीं तो सटका मारते। तऽ फाइनली गुफा के पूरा नजदीक चलि आयल छी, लेकिन गुफा में जाय ला नहीं मिलते। आँय ई दोसर गुफा। दोसर गुफा है। जे नहीं आयल छी गाइस एहि से दर्शन कर लो। हर हर शंभू महादेव बलबम। बाद बुझाया भगवान साहब भेंट घाट भऽ जेतै। करीब 1.5 घंटा, 1.5 घंटा फेरो लागि गेलै, 2 घंटा। कते घंटा से छी अपना? 2 घंटा। 2 घंटा से। हे भोलेनाथ, तोरे लागि गेल, लऽ कऽ अबै छी एते भीड़सँ, कनि जल्दी जल्दी पार लगाबऽ। हर हर शंभू। लास्ट भीड़ है कि? हर हर शंभू। सब पढ़ि सकै छी कथी लिखल छै। हो तो। देखै छियै, आदमी सब रतभावी लाइन में घुसे है, ओकरा आरके डांट पड़े है, कैलाकि सब कोई 2 घंटा 3 घंटा लाइन में रह कऽ भगवान के दर्शन करे है और कते आदमी घुसा चाहिए हवा। ई आदमी सब चोरी करे है। मंदिरों में आके अभी घुसा चाहिए। हम सब 2 घंटा 3 घंटा से लाइन लागल छी। सब एते बताबै छी। हर हर शंभू। हर शंभू। गाइज, हमर एंट्री भेलै 5074 आदमीके बाद। गाइज, अहाँ सब एहि वीडियोमे बढ़िआँसँ जुड़ल रहू। अहाँ सबके सभ्य दृश्य देखबै छी हम। आब अहाँके लऽ चलै छी गाइज, शिव जी के नीचा जाके नीचा ने। नीचा जाके पहिले। गाइज, अपने सब देख सकै छी गुफा। एने, एने। हर हर शंभो शंभो, शिव महादेव शंभो। देख सकते सब अपने सब भीतर के दृश्य। ए बरहु बम। हो बाबा, चलि एलियै तोरा गुफा में। कतऽ छा तू? गाइस, वीडियो अलाउ नहीं है, लेकिन तैयो हम अहाँ सबके देखबे के लागी, अहाँ सबके देखबे के लागी हम एते रिस्क उठा रहल छी। इधर महादेव दर्शन करने जाने बाटो। ल चलै छी, ल चलै छी। अहाँ सबके सब्र करू, ल चलै छी। बाबा के भी दर्शन करायब अपने सबके। बाबा के बीच में। कनि हमरा में बढ़िया जगह कनि खींचिए की। पिछला ऐसे। हाँ गाइस, अपने सबके ल एलो हम। बाबा वाह है, फोटो खींचना मनाही छ। सॉरी गाइस, अब हम अपन कैमरा बंद कर ली छी। वाह, कैमरा।